कचरी एकदम टाइट होती है बुझले। बढ़िया सीख जतौ तब निकालिए। गे मुरही वाली गजब तोहर नैना, चुरा लेलक चना मुस्कान से, तोहर नैना खबरा बेईमान से। काका केना छा? करबे करबे कचरी चॉप बनै छै। हाँ, गरमे गरमे बनै छै। हाँ। ओहने ओहने तू कहिया ओहने सुनी केना केना छी? सुझाइ नहि दै ना। ए, सुझाइ दै छी तऽ ऐसे तऽ पुछलियै कहलियै। हाँ। बड़ गरम कचरी हबा। सुझाइ नहि दै से छना छौनी छी अभी। केना दै छियै? केना दै छियै? 10 रुपया के दूगो। कहलियै। हाँ। कनिका हमरा दिसन ताकि के कहियौ ने। तोरा दिसन केला तक रे बाबू। हाँ। देखी चल ई छोरा जिसको अभी है। 10 रुपया के चारे गो दी है। हाँ, चारे गो। सुनू ना। हाँ। चलू ना। कब तक? फिल्म देखे। तोरा तोरा केला जाओ फिल्म देखो। हाँ। बाबू। हाँ। कहीं चलो फिल्म देखो। सिंघाड़ा भी नहीं बनल है। हाँ, सही बात, नहीं बनल है। समोसा नहीं बनल है। नहीं बनल है समोसा। चल। कैला जाओ सर? हम्म, हम्म, हम्म। अरे अरे तोरा एको रत्ती लाज नहीं लगी हो? हैं? बैठे छे खाए छे कन की मारे छे हमने तो का फ्लाइंग किस देखी ना। रे सा रे कनखी मारी छे। काका आपको सुना चलो के दियो। भागे सा। से बात ना है। रे खाई के तो अस्थिर से खो एना एना कनखी सुना मरजी। ना, कहे कि आ। कनखी मरजी। सुना ना। कथी सुनू? भागे। अभी हमें सार कनखी मटकी चलबे लागे मारते मारते साले के हम। ए सब बढ़िया से बना, टाइट टाइट से बनी है, कड़ा बना बढ़िया से। सारा अभी हमें कनखी मटकी और दिया। थोड़ा पैसा नहीं देलक। नहीं पैसा देलकी है? नहीं। ये देख भाई गेलौ सार। 50 रुपया ल लिया, दोसर दिन आता तो। अच्छा ठहर, अब दोसर दिन आबऽ दही तो 50 रुपया ओकरा बाप से लेबै। हाँ। आ उ तो वहे है। हाँ, बैठा दे जा दुकान पर। खाई अभी हवे यहीं से यहीं से यहीं। दीदी। हाँ। आब हम नहीं जब घरे में ही रहो। कैला? घरे मन नहीं लगे। घरे मन नहीं लगे? हाँ, तो ले आए के भैया आलू छील दिया। आलू छील देबे? हाँ। तभी से काम करे के में रहे छै घूमे त आबि अबै चलू। हाँ, बैठ दोस्त। ठीक है। आगे। ए बाबा अगाड़िए से हाल समाचार पूछी छी दोस्त। देख न कथी कथी होइए। अरे बा। कथी खबै? हाँ, देख के आदू। सात सौ। हाँ तो। अरे बा कथी कथी खबै? हम पुछलिए तऽ झाँझ देखबैत रहलियै दोस्त। हाँ। बुझै छियै बुझै छियै तोहर फेरी। लो खाओ। दोस्त। हाँ। अरे हमरो मतलब कौन था? भैया। हाँ तो। आइ ओकरा केला खाय ला दै छी? दोस्त है तो। दोस्त है एहने दोस्त। दोस्त खाय के मन करियो। की भेलै? की भेलै? तभी हमर कचरी खा के भागि गेलै। कचरी खाय के भागि गेलै? की कहियो खाइते छली ना। हाँ। छोड़ ना बात। आ कनखी मारी छलै जिसको अभी छलै ई छौड़ा। लगे छी ओना। मजाक केने हेतै, ओहन मजाक आदमी नहि। ओहन मजाक होय तभी के 50 रुपया धर अइलक। लगे छी। कहियो बाऊ के। चल, हमरा साथे आयल है। अहाँ साथे आयल तै पर छोड़ै छी नहि तऽ एकरा। जेना हाथ गोड़ चमकाबै छौ तेना बुझाइ हम भंटा गाछी में फुटा के फसरी लगा लेती। एकरा केना खिबै छी? अरे तभी से खाइ छी तोरा मन नहीं भरलो। तोरे बाप के के खाइ छियौ। तोरे पाप धर। देखै छी केना बजै छौ, हमरा पित्त न लहरतौ। ओकरा के ला कुछो कहै छौ, तोरा नहीं बुझल छौ। ओकरा कुछो कहबै तो हमरा केना लगतै? ये कचरी आलू ले। नहीं होते। हमरा बोले आलू चप ला ले ना। आलू चप खेबै? अरे भाई, उ ओकरा के ला पूछै छियै? आ तू तो निकालू ना। ओकरा दे पूछे, ओकरा तऽ हम एतबो नहि देबै। अरे तू अस्थिर रह ना, कते बीच में डिस्टर्ब करत रहे छै। बतिया ना तू। बतियो ना। केना हेतै? सब। ठीक है। हाँ। आब ओहि दिना घूमऽ गेलियै से फोटो सब कहाँ हबऽ? फोटो तो सब फोटो है। है, लो आलू चप खा लो। ए, एकरा नहि देब। ई पगला गेलै, अपने मने हँसी दाँत पर। पगला गेलै हम। हम अपने बात में तोरा सब लेने जा कनाई आ कहीं पगला गेल। बुझै छियै तो, हम बुझै छियै। हमरा ना ना रहली जानी कि तू भऽ जेबै हन। ठीक है। अब खाए वाला चीज है जो तोरा सब बांट लिए। हम ढावा से देख रहली तो ना रहली जाता, तोरा फ्रीए में दै छी बुझेल उझेल के। फ्री में दे तो देखे नहीं जो बुढ़वा पैसा ताके हमारे। ठीक ही खो। कौन तू? हम खाए वैसे बढ़िया, हम जहर खा लेब। तऽ खा लेगा ना जहर। आये आरो आलू चप खबै? आलू चप तो खाते रहे, कहलिए सब दिन ये करत रह। तऽ हम कथी करू? आ हमर कामे एतबे, कचरी बना के आके की हम चाहे छी कि खानो बना के खियाओ। माँ। अच्छा। हाँ। तऽ कथी करऽ पड़तै? करे पड़ते, हमरा साथे भागे पड़ते। चल। भागऽ पड़तै? भगबै? भागबै। हाँ, तऽ हमरा बाबूके कहऽ पड़त। तो बाबू से कह के। हाँ। ओ काका। हाँ। बेटी के भगा ले जइयो। कान बहिर है, कनी ठीक से कहा ना। कहलिए एकरा भगा ले जइयो। अरे, 4 दिन के बाद होते भी तो होता है। दोस्त, बुढ़वा कुछ ना जाने तो ला जो, आइए चल जो आइए। बहुत भगले जाइए। जाइ छी तऽ बाबूके साँझ साँझ में। हाँ हाँ, वही। कथी कहै छी? में हाँ। साथे। अरे कत्ता? तोरा के ले कह दिए कह। अरे भाई, कैला तू हमरा देखी, हम चार माहौर खा लेबो, कह दै छियो। ठीक है। ई हमर छोटकी बहिन। हाँ। ये। दोस्त, एक बात कहियो? कौन है? अब तो बड़की में दाल नहीं गल कहली, वाह, छोटकी में नून गला दे। अरे तेरे के। पैसा दऽ के जइयो अभी के। दोस्त, हमर वाला पैसा एकरा एकरा बाप के मुंह मार। तोर वाला? हाँ। एमे से निकाल। कै रुपया भेलै बाबू? ए, रुपैया हमरा दोस्त के कमी न रह। कै रुपया भेलो? दुकान खरीद लेबे तोरा बाप के। कथी बुझै छी तू के? ए, कथी कहै छौ ई? काय धौ। ओ काय। हाँ। हाँ बुढ़वा, कै रुपया हाँ। भेलो? कथी? कै रुपया भेलो? ओहि दिन के 50 रुपया एकरा बा, अभी 10 रुपया भेलै। रबा रबा, पूरा थारी के कचरी खा गेले, कहै छै 10 रुपया। हाँ काका। हाँ। ओहि दिन हम दुइये गो रहियै कचरी खैने तऽ हमरा से कहै छै 50 रुपया। आ ई छड़ा ना हो। हाँ। ई हाँ। सब हे कचरी खा गेलो आ तोहर बेटी कहै छै पूरे खा गेलै? नहीं खेलकी है, नहीं खेलके। हम छाने छियै, हमरा मालूम नहीं। हाँ, अरे ओ कचरी नहीं खाल के, कचरी पूरे खा गेलै। काका, काका, गोर लगै छै। तू वही दिन के 50 रुपया ला, अभी के बुआ कते भेलो? 10 रुपया, 60 रुपया ला। तो काका, अब दोस्त देतो। 10 रुपया भेलै। हाँ। हिसाब कर। कर। ई हमर 10 रुपया। हाँ। ए। धरा। अभी के? हाँ। हाँ। ई हाँ। एकरा छोड़ के ओकरा पर लाइन मार रहल छै, लाइन। करंट लागि गेलै। हाँ, सही बात कहै छौ, करंट लागि गेलो, करंट लागि गेलो तोरा घरे। ओकरा लाइन मारे छै, ओकरा पर। नहीं। हाँ? बाबू छुटे कहै छौ। हाँ। ई बात है रे? कथी करै छी तू? काका, काका। हाँ बाबू, मारी लाइन। अरे मार रे काका, साला, रे साला, मार, लाइन मारी रे साला। ए सार दस रे। हमरा तो खाना लाइन मार। भाग साला। आज आज दिन सा हमरा दुकान में आइले ना सार को। यदि अहाँ सब अहू से नीक नीक वीडियो देखऽ चाहै